आदमी, महाराज जी के आदमी हमारे ब्राह्मणों को मारा है और जब हम लोग उसको रखते तो उसको बसवार में लेकर छुपा दिया। ब्राह्मणों को कहा जाता है कि आप कुत्ते हो और आप कुत्ते हो, और दूसरी बात बोला जाता है कि आपकी पैर पूजा है इसलिए बच्चे हो, नहीं तो आपको यहाँ मार दिया जाएगा। ये लोग बोल के लाए कि हम एक ब्राह्मण को 15,000 रुपया दिया जाएगा। एक एक ब्राह्मण का 15,000 रुपया दिया जी जाएगा। जी, अरे यहाँ पर आने के बाद लोग 12,000 रुपये पकड़ा दे रहे हैं। फॉर्म पे आपने पैसा उचित लिखा था और जो आपने रघुवाचार्य जी के स्टेज पे बड़ी मंच पे 21,000 रुपया बोला था, आप 15,000 नहीं दे पा रहे हैं तो आपका क्या अधिकार है आप जैसे महाराजों पे? खाए बिना सुबह से ऐसे हम लोग तड़प रहे हैं। नमस्कार, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। हम शिवम कुमार चौधरी। पिछला किछु दिन से छै से अहाँ सब सब गोटा देखने हेबै, लगमा के जे यज्ञ छै सोशल मीडिया पर बड़ी चर्चा में रहलै है। खास कऽ हमहूँ एहि जगह पर में 3 दिन आयल रही, एहिठामका सबटा चीज अहाँके देखेने रही। लेकिन आइ अचानक से एकटा हमरा फोन आयल छल हँ, जकर हमरा पास पूरा रिकॉर्डिंगो यऽ, जे एहिठाम जे पंडित सब छथिन हुनका दक्षिणा नहि भेट रहल छै। एहि बातके लऽ कऽ बहुत जे छै से बवाल भेलै। और जे आदमी हमरा फोन केने छलथि या कानै छलखिन या, ओ एकटा बात कहलथि हमरा, हालांकि एहि बातमे कते पुष्टि छै, चूँकि हम ताहि दुआरे एहि जगह पर मेलहुँ यऽ जे सब गोटा संगे बातचीत करब। लेकिन हुनकर का नाम छलनि यऽ जे एकटा आदमीके साँप तक काटि लेलकै, एकटा पंडितके साँप काटि लेलकै। आब एहि बातमे की सच्चाई छै तऽ हम ताहि दुआरे कनि ग्राउंड जीरो पर मेलहुँ यऽ और एक एकटा चीज अहाँ संगे एहिठमा जे छै से जे पंडित सब छथिन हुनका सब संगे बातचीत कऽ कऽ और सबटा चीज अहाँके देखाबैके कोशिश करब। और किछु पंडित सब छथि, हिनका संगे हमसब बातचीत करै छी और की केना भेलै या की बात छै, किया चूँकि मंदिर के परिसर में एखन आन दिन जहन हमसब आबैत रही तऽ मंदिर के पूरा दरवाजा खुजल रहै छलैया, सब गोटा अंदर आबै छलखिन। लेकिन आइ जहन अंदर आबैत रही हमसब तऽ ओहिठमा जे छै से आदमी सबके, आम पब्लिक के नहि आबऽ देल जाइ छलैया। ताहि बात पर हमरो जे छै से हुनका पुछलियै जे आखिर की दिक्कत छै, हमसब मीडिया से छी तहन हमरा सबके आबऽ देलथि यऽ। तऽ एहि जगह पर जखन एलहुँ यऽ तऽ आब हमसब अहाँके बातचीत कऽ के देखबै छी जे की केना की बात छै, किया एते बवाल भेल छै, एक एकटा चीज हमसब देखबै छी। की नाम यऽ? मेरा नाम सूरज है। की भेलै, कथी के बवाल मचल छै? भैया देखिए, यहाँ ये लोग दक्षिणा नहीं दे रहे हैं। ये लोग बोल के लाए कि हम भैया एक ब्राह्मण को 15,000 रुपया दिया जाएगा। एक एक ब्राह्मण का 15,000 रुपया दिया जाएगा। जी जी, अरे यहाँ पर आने के बाद लोग 12,000 रुपये पकड़ा दे रहे हैं। बस इसी के लिए झगड़ा है और कुछ नहीं है। और कुछ नहीं बोल रहे आप जब बोल रहे हैं कि मान लीजिए हमसे बात हुआ था इतना का, तो इतना क्यों, ये सब कुछ तो बात हुआ होगा ना। कुछ कुछ बोल ही नहीं रहे हैं लोग, डायरेक्ट पकड़ा दे रहे हैं। लाख रुपए लेके आ गया। और हम लोगों को कुछ नहीं चाहिए। हम लोग इन लोगों से पहले बोले थे कि हम लोग जितने भी ब्राह्मण हैं हम लोगों को कुंड पे ही पैसा दे दिया जाए, वितरण करा दिया जाए, आपको आसानी होगी और हमें भी आसानी होगी। लीडर जो हम लोग को लाया उसे पैसा, एक सेकेंड रुकिए, उसे जो हम लोग को लीडर लाया है उसे पैसा ना दिया जाए, इसको लेकर एक बार वहाँ पे बात भी हुआ था और लड़ाई थोड़ा भी हुआ था, लड़ाई बढ़ाई। हम लोग अब अभी भी हम लोग ये नहीं करें कि हम लड़ाई कर रहे हैं, हमारे कायदे से हम अपना हक मांग रहे हैं। जो फॉर्म पे आपने पैसा उचित लिखा था और जो आपने रघुवाचार्य जी के स्टेज पे बड़ी मंच पे 21,000 रुपया बोला था, आप 15,000 नहीं दे पा रहे हैं तो आपका क्या अधिकार है आप जैसे महाराजों पे? और एक बच्चा था हमारे यहाँ इलाहाबाद से, प्रयागराज से, उससे प्रयागराज सांप काट लिया, रात भर वैसा तड़पता रहा। हम लोगों ने स्वयं एम्बुलेंस को फोन किया, कमेटी वाले कुछ नहीं किए। यहाँ एक चला अभी तक कहाँ है, यहाँ व्यवस्था एक नहीं, बहुत सारी खत्म व्यवस्था है। हम लोगों को पानी भी ढंग से नहीं मिल पाया कि पी पाए, लैट्रिन बाथरूम कुछ नहीं, खाए बिना सुबह से ऐसे हम लोग तड़प रहे हैं। तो ये बात कब से हुआ? आज जो है ये बात कब आप लोग को बताया गया कि मतलब पैसा 12,000 दिया जाएगा? पैसा बताया नहीं गया। हमारा संख्या 810 है। हम लोग जब वहाँ गए तो एक विद्यार्थी जिसको पहले पैसा मिला था उसने बताया भैया 12,000 रुपए। इसी बात को लेकर हम लोग जब बोलने गए तो इनके आदमी, महाराज जी के आदमी हमारे ब्राह्मणों को मारा है और जब हम लोग उसको रखते तो उसको बसवार में लेकर छुपा दिया। ब्राह्मणों को कहा जाता है कि आप कुत्ते हो और आप कुत्ते हो, और दूसरी बात बोला जाता है कि आपकी पैर पूजा है इसलिए बच्चे हो, नहीं तो आपको यहाँ मार दिया जाएगा और गोली मार दिया जाएगा, ऐसा बोला जाता है। यहाँ पे कमेटी वाले धमकी देते हैं, कमेटी वाले। मतलब ये सब तो कमाल के बात है, ये देख रहा है बहुत रंग के। देखिए पैर देखिए, ये शुरू से हम गिर गए बाथरूम में, जो कि यज्ञ का संकल्प लिए हुए थे, यज्ञ छोड़ के नहीं गए, भूखे रूखे रह के हम लोग यज्ञ किए और आज 1 बजे से हम लोग भूखे घूम रहे हैं। कोई कमेटी, कोई बाबा हम लोग के ऊपर ध्यान नहीं दे रहा है। आप न्यूज वाले चैनल माध्यम से बोल रहे हैं कि आप ज्यादा से ज्यादा इसको शेयर करें और हम लोग का उचित दक्षिणा जल्द से जल्द मिले। बीमार, खराब, तबीयत खराब हो गया। होली के दिन हम लोग घर नहीं जा पाए क्योंकि सनातन का सबसे बड़ा पर्व होता है होली। हम लोग अपने माँ बाबूजी का पैर भी नहीं छू पाए, मगर भगवती का काम किए, जिसका आज हम लोग के साथ दुरुपयोग किया जा रहा है। प्रशासन से मरवाने का काम किया जा रहा है। आप अच्छा, प्रशासन भी मारा है आप लोग को? मारे नहीं है मगर तैयार हैं, तैयार हैं मारने के लिए। गाली दे रहे थे, गाली दे रहे थे कमेटी वाले अफसर, गाली दे रहे थे आप लोग को। मतलब एक बार पंडित को पैर छू करके पूजा गया, दूसरी बार गाली दिया गया। और कमेटी के माध्यम से हम लोग को मार भी पड़ा था जग मंडप में, वो भी माफ करते हुए हम लोग यज्ञ किए क्योंकि ये भगवती का काम था। भगवती का कामों में हम लोग एक जरा दिक्कत कहीं नहीं किए। आज पूर्णावती होने के बाद हम लोग भटक रहे हैं रास्ते में, मगर कोई किसी का ध्यान नहीं है। कितने लोग का टिकट कैंसिल हुआ, कितने लोग देख रहल छियै एहिठमा जहन हम सब एलहुँ या तऽ दुनू बात हमरा सबके सामने ई सब पुष्टि केलथि है जे मानि लिअ एकटा बच्चा के सांप काटि लेलकै से पहिने अहाँके कहबे केने रहू, एखन ओ सब पुष्टि केलथि है जे एकटा बच्चा के सांप काटि लेलकै, जे प्रयागराज से आयल छलथि है बच्चा, सांप काटि लेलकै। प्रयागराज से बाहर नहीं, दुनिया के कोने कोने से हम लोग, भारत देश के कोने कोने, वृंदावन से, इलाहाबाद से, अयोध्या से। और अभी इन्होंने क्या कहा कि हम शांत रहो। अभी इन्होंने क्या क्या कहा कि अभी 15-15 देंगे, लेकिन अब बोलने लगी अजय, और अजय जी भागे नहीं है, अजय जी को अंदर छुपाया गया है। और जो इस यज्ञ को करवाए हैं वो संत भी अंदर छुपे हुए हैं, वो संत भी बाहर नहीं आ रहे हैं। हम लोग यहाँ 14,000 रुपए के लिए आए हैं। महाराज जी अच्छे हैं तो महाराज जी सामने है, हम लोग उनको कोई आपत्ति कुछ नहीं करेंगे। हमको बोल दे पैसा भी नहीं तब भी चलेगा, सामने आए पहले। महाराज जी सामने आए, महाराज जी सामने क्यों नहीं आ रहे? महाराज जी आए हैं तो महाराज जी सामने आए, सामने आए महाराज। हमको किसी से डर है महाराज जी। 6 से 7 घंटा देख हो रहल गया। छियै जे एहिठमा यज्ञ में चूँकि हिनकर सबके बात के लऽ कऽ अगर हमसब बात करी तऽ हिनका सबके कहे के अनुसार जे यज्ञ में मनमानी भऽ रहल छै, एहि प्रकार के मनमानी भऽ रहल है जे एक तरफ जहन यज्ञ के शुभारंभ भेल रहै तखन एहि पंडित सबके जे छै से हिनका सबके चरण के पूजा कयल गेलैया, हिनका सबसँ मतलब आशीर्वाद लेल गेलै हन। आ आइ पूर्णाहुति के दिन ई सब कहि रहल छथि, हालांकि हम नहि देखलियै ये, लेकिन ई सब कहि रहल छथि जे हमरा सबके मंडप में मारल गेल हन। इनकार के लोगन में जे पंडित के ब्राह्मण के जे भोजन नहीं भेलै, किया नहि भेलै? आहार करबै, सब मिलके करियौ। जते हमरा मिथिलांचल के छियै, दरभंगा जिला के जते छियै समुदायी, सब अहाँ सब मिलके करे, काहे न करेगा? आए इसके बाद ये जो ऐसा हो रहा है ऐसा नहीं होना चाहिए। हमारे सब कनी ब्राह्मण जल्दी, कनी जल्दी जल्दी में बात सब मिलना चाहिए। मैं बोल रहा हूँ राजनंदिनी किन्नर आए। हम सब कोशिश करै छी जे महाराज जी लगमे, महाराज जी लगमे चलै छी और ओहिठमा जे छै से हुनका से बातचीत करब जे आखिर एहि प्रकार के बात किया, आखिर एहि प्रकार के बात किया। हम सब कोशिश करै छी महाराज जी संगे बातचीत करे के। सबूत भी है इस चीज का, देखिए पेपर भी है हमारे पास, सबूत भी है। हिनका सबके 15,000 के बात भेल रहे जी ठीक छै। हिनकर सबके अहाँ के भेलियै? हम ग्रामीण भेलियै। अच्छा, ग्रामीण। हमर सबके नाक कटि गेल। की नाम भऽ गेल? हमर नाम राजन चौधरी भेल। मुद्दा ई छै जे हिनका सबके 15,000 के बात भेल रहे आ 2-3 दिन से इहो बात चलै छलै जे हिनका सबके ओतहिए दक्षिणा दऽ देल जेतनि यज्ञ मंडप पर में। हाँ, लेकिन है की छै तऽ जेना एतऽ से पंडित जाइ छै पूरा भारतवर्ष में गुरुकुल सब, तऽ ओहिमे आचार्य होइ छथिन, आचार्य के पेमेंट होइ छै। बोले बोले तऽ वएह चीज भेलै। किछु एहिमे दलाल रहथिन, जाहिमे एगो गिरीश रहथि, एगो अजय पांडे रहथि। ओ दलाल सब जे आचार्य रहथिन ओ कहलखिन जे हमरा अपना अपना ग्रुपके दऽ दिअ। ओ की केलखिन, हिनका सबमे सँ पैसा निकालि लेलखिन। ताहि बातके ई सब केना कबूल करथिन? अच्छा अच्छा, नहीं ई तऽ अहाँ एकटा बड़का आरोप लगा रहल छी। हाँ हाँ, ई लगा रहल छियै मठाधीश पर में, हिनकर सबके गलती नहीं छनि। ई सब पूजनीय छथि, ये लोग पूजनीय है, 15 दिन यहाँ पे मेहनत से काम किए हैं। हम लोग तो बीच यज्ञ में मारा गया है, बीच यज्ञ में मारा गया है। पहले एक बात समझिए, पहले एक बात समझ लीजिए, हम आपकी आक्रोश को समझते हैं, लेकिन धक्का मुक्की हमारे साथ मत कीजिए। देखिए यहाँ पे शांतिपूर्वक आप बात कीजिए, हम आपकी बात को उठाने के लिए आए हैं। हमें महाराज जी ने 2 दिन पहले आश्वासन दिया था यज्ञशाला में, हमारी मांग थी कि सारे ब्राह्मण 1800 ब्राह्मण जो है वो दक्षिणा अपने हाथ में चाहते हैं, तो महाराज जी ने माइक से चिल्ला करके आश्वासन दिया और बोला कि सभी ब्राह्मणों को दक्षिणा हाथ में दी जाएगी। जब दक्षिणा देने का टाइम आया तो सभी ब्राह्मणों को अपने अपने रूम से मंदिर में बुलाया गया, प्रांगण में बुलाया गया, जहां हम खड़े गया, चालू भी कर दिया गया। उसके बाद जब दक्षिणा 12,000 देने लगे तो ब्राह्मणों ने थोड़ा ऑब्जेक्शन उठाया, ब्राह्मण हावी हुए। ब्राह्मण हावी क्यों नहीं होंगे? 15 दिन यहाँ रहे हैं, कच्चा आलू खाया है, ब्राह्मणों को बुखार आया है, कोई सुविधा नहीं, मेहनत की है। फॉर्म में 15,000 रुपए डायरेक्ट लिखा है और हमको कहते हैं कि हमने पैसा आचार को दे दिया। हमसे पूछ के दिए हो, क्यों दे दिया? और यदि आचार लेके भाग गया था तो हमको मंदिर में क्यों बुलाए कि चलो दक्षिणा ले लो? हाँ, ये भी बात सही है कि यदि आपने आचार्य को दे दिया अब हम- या वो लेके भाग गया तो फिर आपको क्यों बुलाया गया यहाँ मंदिर में कि आपको पैसा देते हैं? अब आप कह रहे हैं कि आचार पैसा लेके भाग गया। जब आचार भाग गया था तो हमें मंदिर में बुलाने की क्या जरूरत थी? हमारे रूम में ही हमें सूचना दे देते कि पैसा आपका आचार ले गया है, आप जानो। हाँ, आप जानो। अब जब 12 दे रहे हो, हमने कह दिया कि हमें 12 नहीं चाहिए, 15 चाहिए, तो तुम 14 भी होगा यदि, 14 और तुम होगा। कह रहे हो कि आचार ले गया, तो 10 मिनट के अंदर आचार ले गया। यदि ब्राह्मण बदल गया दक्षिणा लेने के लिए कि हमें पूरी चाहिए, आचार ले गया तो प्रशासन क्या कर रहा है? है? नहीं, प्रशासन की कोई गलती नहीं है। आचार कैसे ले गया? ले गया था तो हमें यहाँ क्यों बुलाया? क्यों चालू किया बांटना? आप डबल दक्षिणा देंगे? नहीं महाराज जी, डबल दक्षिणा देंगे। हम सब कोशिश करै छी जे महाराज जी संगे बातचीत करे के, चूँकि ओ तऽ रूम में बंद छथि। हालांकि हम सब कोशिश करै छी हुनका संगे बातचीत करे के। देखियो जे अगर एकर कोनो निष्कर्ष निकले छै, चूँकि एकटा सनातन धर्म में एकटा यज्ञ बहुत बड़का मायने छै। महाराज जी की लाज रखो। कई करोड़ों का यज्ञ है, ब्राह्मणों ने बड़ी तपस्या की है। एखन माइक में अनाउंस भऽ रहल छै जे महाराज जी के इज्जत के बचायल जाय, इज्जत के बचायल जाय, इज्जत के बचायल जाय। कमाल के बात छै ना जे एक तरफ एते बड़का अनुष्ठान कर रहल छै, पूरा गौवा, पूरा समाज, पूरा इलाका, पूरा क्षेत्र के लोग, एक तरफ जे छै से स्वयं महाराज जी जे छै से अहाँके ऑन कैमरा हमरा वीडियो में आबि के जे छै हुनका संगे हम ई बात पूछने रहियै जे बागेश्वर धाम सरकार अर्थात धीरेन्द्र कृष्ण शास्त्री लगमा आबि रहलखिन या कि नहि। चूँकि सोशल मीडिया पर एहि बात के बहुत रास चर्चा चलैत रहै, ओ स्वयं कहने छलथि हन जे 11, 12, 13 3 दिन आबि रहल छै, लेकिन आबि रहल छथि, लेकिन तकरा बावजूद ओ नहि आबि पेलथि। ओ प्लान, चूँकि ई बात आब हमसब स्पष्ट रूपसँ कहि दऽ रहल छी जे ओ ई बात जे छै से केवल ओ भीड़ जमाबैके लेल कहलखिन, केवल भीड़ जमाबैके लेल कहलखिन। हालांकि एहिमे बहुत बड़का राजनीति छै, ओ सबटा बात अलग छै। एखन माइक से जे छै से अनाउंस कयल गेल है जे प्रत्येक पंडित के 14,000 रुपया तक देल जायत। और एतबे नहि, एकटा शब्द ओहिके संगे जोड़ल गेलैया जे महाराज जी के आब इज्जत के सवाल छै। आब इज्जत के सवाल छै तऽ एहिठमा सोचै के बात छै जे यदि अहाँ कोनो पंडित के फॉर्म मानि लिअ फॉर्म पर में पूरा नामांकन भरबेने छियै, ओहि पर स्पष्ट रूप से लिखल छै जे मानि लिअ एतेक राशि प्रत्येक पंडित के दै के छै, तहन फेर ओहिमे कटौती किया? तहन फेर ओहिमे कटौती किया? आइ मानि लिअ अहाँके बागेश्वर धाम सरकार अबितथिन तैयो बहुत रास व्यवस्था करऽ पड़तै, तखन अहाँ कहितियै जे चलू बहुत खर्चा भऽ गेलै, 1000 टका पंडित के हम कम कऽ दै छियै, तहन ई स्पष्ट मानल जैतै। लेकिन आब किया? ई सवाल तो उठि रहल छै। बोलना चाहते हैं। देखिए, पहली प्रॉब्लम महाराज जी से हमें कोई दिक्कत नहीं है। यहाँ अच्छे अच्छे महाराज जी भी हैं, सबको हम लोग ब्राह्मण हैं, महाराज जी भी हैं, उनको हम लोग बारम्बार प्रणाम करते हैं। महाराज जी सही हैं, महाराज जी हम लोग के सामने, हम लोग को कोई आपत्ति नहीं कि नहीं कुछ है, ऐसा कुछ बोलेंगे भी नहीं हम लोग। उस सामने आकर बोले कि हम इतना दक्षिणा देंगे, पहली बात। दूसरी बात हमारे सामने की बात है, जब यज्ञ मंडप में ये पैसा के बात उठा, जब ब्राह्मणों ने बीच पाठ में रोक कर और जब खड़े हो गए बोले पैसा की बात, उसी वक्त महाराज जी वहाँ पूजा कर रहे थे, तो महाराज जी खुद दंडवत कर कर ब्राह्मणों के सामने बोले कि दक्षिणा यहाँ पूरा मंडप में ही दिया जाएगा और सभी ब्राह्मणों के हाथ में दिया जाएगा। तो महाराज जी क्यों जो भी दलाल था या जो भी आचार्य था उसको क्यों पैसा देने गए? इसमें हमारी गलती है। हाँ बिल्कुल। अब हम सब चले छी और किछु कोशिश करै छी महाराज जी संगे बातचीत करै। सब मानने को तैयार है, मात्र 20 लड़का उग्र कर रहे हैं। ऐसा ऐसा बात क्यों हुआ है? 14 बात हुआ है, बलसरी से 15 कर रहे हैं, कल बात हो गई 14, कल 14 बात हो गया। मेरे कहने का मतलब एक चीज है कि जब पंडित को आपने लिखित रूप से दिया हुआ है कि इतना पैसा दिया जाएगा तो उसमें कटौती क्यों? हमसे इनका लीडर हमसे 1,40,00,000 रुपए ले चुके हैं। वो मैदान छोड़ के गोल हो चुके हैं 1,40,00,000 लेके सुबह 8 बजे, और इन लोगों को चकमा दे दिए। उन उस टाइम ये समर्थन दे दिए उनको, वो लेके भागे यहाँ से। ये बात तो ये कोई नहीं बोल रहा है कि ये समर्थन दिए, ये बात तो नहीं बोल रहे हैं। ये अपना लीडर को मंगाए, ये अपना लीडर को बुलाए। बाबू कुछ भी नहीं, कुछ भी मत बोलो, कुछ भी मत बोलो। वही लोग हैं, वही लोग हैं आपके, वही लोग हैं। समझाने के लिए आए ना, आप सबसे पहले 14,000 लोग हैं, आप सबसे बाहर निकलिए। 14,000 लेकर लाइन में लगाइए, सबको दे देंगे, सबको दे देंगे। ई बात हम कैसे बोले? आप जाइए, आप जाइए। ए ए ए, एखन 5 मिनट रुकू, गाड़ीके लाइट बंद कऽ लिअ। एखन एखन 2 मिनट रुकू, एखन 2 मिनट रुकि जाउ। माहौल खराब छै ने, 2 मिनट रुकि जाउ, कहीं अटैक भऽ गेलै, रोड जाम छै। एखन 5 मिनट रुकि जाउ। अहाँ एहिठुमा रहबै ने ठाढ़ अपना गाड़ी लगमे, तऽ अहाँके नहि डिस्टर्ब करत, किया तऽ अहाँ दर्शक छी, अहाँ पंडित नहि छी। अहाँ स्थिर रहू, अहाँ स्थिर रहू। की भेलै से सब छोड़ू। अहाँ सब एते रहू, हम सब एते छियै।